पिया जी के नगरिया हम नहीं जेबै गे दैया के, हम नहीं जेबै गे दैया, हमर देह पर मारे नजरिया, अब नहीं जेबै गे दैया गे, हमर देह पर मारे नजर। ए ओ एक चुना मिनट। लाल, की बात रे? फोफी, तोरा से किछु बात करऽ के छल हमरा से की बात? हाँ। अरे जाय के छले हमरा कनी, जाय ने पढ़े में लेट भऽ जेतै। अरे जेबे करबे। जे बात है बाद में करब, चल चल छी हमरा लेट। फोफी, एक मिनट, एक मिनट। की बात छौ? कहलियो फोफी कि तू जे मंगला साथे घूमै छै ई ठीक बात नहीं छै, कियाकि मंगला नीक आदमी नहीं छै, बहुत गलत आदमी छै, ओकरा साथे नहीं रहल कर। देख बौआ, की सही छै की गलत छै ना ओकर पहचान हमरा छै, कियाकि हम छोटी सी बच्ची नहीं छी, आब समझदार छियै, सही गलत के फैसला हमरा पता छै। फोफी, तू कम से कम हमर बात बुझे के किया नहीं अरे कोशिश कथी बुझियो, हमरा तो लगे है ना कि तोरा मंगला से जलन होय छौ। अरे और कुछ नहीं, जलन तू के कोनो मंगला बात देख नहीं के जलै छी, मंगला के साथे जे हम रहै छी ना तो ओकरा देख के जलै छी। अरे फोफी, और कुछ नहीं। हाँ। मंगला के देख के हमरा जलन नहीं है, बात एहन छै कि मंगला के तोरा सन सन हजारों छै। अरे चुप रह तू, हजारों से हमरा टाइम नहीं देते। हाँ। फोफी। मंगला। हाँ। आबि गेलियै? हाँ, हाँ। चलू। फोफी, फोफी, हम तोरा किछु कहै लए आओर चाहै छी। अपन बकवास अपना पास रख। फोफी, बुझ बुझ, एते लाख कोशिश करै छी एकरा समझाबै लए, लेकिन मानै लए तैयार नहि छै हमर बात फोफी। हाँ, किछु कहै छियै हमर बातके टारि के अपन चलि जाइ छै मंगला साथे। आ गलत लड़का छै, ओकरा साथे कहै छै बार बार नहि घुमै लए, आ तैयो ओकरा साथे चलि जाइ छै। आ चाहलियै आइ अपन दिलके बात कहियै फोफीके, सेहो बात नहि सुनलकै आ चलि गेलै आखिर ओहि मंगले साथे। खैर कोई बात नहीं, जहिया मिलते ना अकेला में तहिया हम अपन दिल के बात जरूर कहबै फोफी से। कनिया देखा देखा अखन तक सुतले छै, कते रहि गेल देखै छै भोरे उठै छै अखन तक। ये सुनै नहि छियै बाबूजी, सबेरे नहि होइया उठल। हाँ? कहै छथिन राति में ना बड़ी रात तक मोबाइल देखते रह गेलियै, ताहि दुआरे आँखि नहि खुललै। अरे तोरी के भरि राति मोबाइल देखू, अखन तक सुतले रहू, पूरा गाँव में देख छियै सबेरे सकाल उठै छै आ काम धाम पर ध्यान दै छै। बाबूजी एते बजनाइ जरूरी नहि छै। हाँ हाँ, अहाँ जादे बुझै छियै ने। हमर बेटी कतऽ गेलै? हिनकर बेटी गेल होतै कोचिंग, गेल होतै और कतऽ गेल होतै? कोचिंग गेलै? हाँ। अल्लाह नहि भुखले गेल हेतै। अरे भूखले गेलै तऽ की बाबू। भऽ गेलै? हाँ दाइ। कमाए गे, आये भौजी सुतले चलिए गई? ई सुतले छलै अखन तक। ओ बाबू की कहै छै, कोचिंग जब जाय लगलियै ना तऽ भौजी के उठबै छलियै या, लेकिन नहि उठलक भौजी तऽ हम की करियै? अरे चुप रहू अहाँ। भरि राति बाप के नील पाछ नहि देखै लड़ू, छै, करू नील कऽ दै बनबै छी। छै। कथी नहि लड़ी बाप के पाछ? आय देखी, केकरा घर में भनसा भात खसियाइ भेल छै। होतै? हम कोचिंग नहि जाउ, हम भनसे भात पे लागल। देखो छौ अखन तक कुछो नहि केने छै, देखो छौ ओने चूल्ही है। देखलियै अखन तक सुतले छलै, एक बेर हमरा बेटी पर बैठ सकै छै, एक बेर नहि। हाँ हाँ, हाँ, एक की बेर करै नहि छी? बाजि सकलै, बेटी के मन बढ़ाथिन आ पुतहु के कहथिन घर के काम धंधा कऽ के देबे ला ना। तऽ करबै नहि काम, ई अखन पढ़ै वाला छै, पढ़ि लिख के किछु अरे बनतै। बाबूजी दुनिया में सब बेटी पढ़ै छै, एगो एकलौती हिनकर बेटी नहि छै जे पढ़ाई जादे ये बी पास के पास कऽ के कलेक्टर इंजीनियर बन जेतै। जादे रबर रबर नहि बाजू, खूब करल जेतै तऽ पढ़ल नहि छी, भैंसा जेतै से बुझै छियै। सही में ये भौजी ज्यादा सुतब तऽ हाँ। भौजी का मोटा के भऽ जायब, देखै तऽ कैंसिल आउट भए बाप रे जाइ छी। बाप। अरे दाइ अहाँ नहि लड़ल करू बाबू के पक्ष, कहि दै छी। अरे अहाँ सबके अपना नहि करहो या हमरे पर चढ़ल हाँ रहै छी। हाँ, अखन तक हमर बेटी में तऽ भुखले है, साँझ तक ने भुखेले। अरे बाबूजी आप बस करथिन ना, हम खाना बनाबै छियै ना, अहाँ कथी करै छियै? अहाँ मलकिनी छियै। अरे दाइ, तू चल, पानि लाड़ी लऽ के दी। अरे तू हमरा लाड़ी दी। पकड़ो, खाना बनैतो है ये लाने भरल थारी। फेर देखो, फेर बिगड़ै छै। बाबू कोई बात नहीं, छोड़ दो, खाना बन जेतै हम तोरा कहि दै छियौ। ठीक छै, हम जाइ छी कनि, हम बथानी पर ताबे। एहन हो गेलै ई तऽ ई भोछी हमरा देखऽ नहि चाही के, जा हम कनि एनी ओनी रहि जियै तऽ ले ने वा आगि लागि जाय, आगि तऽ हमरा काम बढ़ा दे अहाँके। कहाँ गेलियै ये, कहाँ गेलहुँ? के छियै? ओ मंगला, गिदे गिदे। जानू। हाँ जानू। कते देर से हल्ला करै छलै, कथी करै छलै? अरे हम सुतल छलियै, हमरा आँखि लागि गेल छलै। सुतल छली? और हम अहाँ से नाराज छी। हमरा से? हाँ। कैले? अहाँ काल्हि किया नहि एलियै? अरे काल्हि संडे छलै ना, तऽ काल्हि संडे छलै ताहि दुआरे नहि, अहाँके घरवाला घरे पर छल। आइ मंडे है ताहि दुआरे एलियै। हमरा से तऽ पता सही। छलै कि अहाँके घरवाला काम पर गेल होतै, ताहि दुआरे जानू से भेंट करे लए एलियै हन। अरे साला, ई मंगला तऽ एतऽ तक पहुँच गेलै। आँय, आ मनसुखा भैया के कनिया के साथे गला मिल रहल छै, एहिके मतलब एकरो फंसेने छै। आँय, बढ़िया बात, बढ़िया बात बेटा। आबे तऽ तू स्पॉट पर पकड़ेले हन। अखन त्यो मनसुखा भैया के फोन कऽ के आ बजाबै छै, आ तकर बाद तोरा कुटाइ करबाबै छै। रुक रुक। हेलो मनसुखा भैया, कहाँ जाको? काज पर से छोड़ के आ जल्दी सन आबा, दौड़ ले दौड़ ले, स्पीड में आबा तू। अरे जे भी बात भेलै हन हम तोरा एतऽ बतेबऽ, तू जल्दी सन आबा तू अपना घर पर। ठीक छै, राखै छियै। आब कहि देलियै, आब बेटा तोरा तऽ कुटैया लगबे करतौ। आब देखै छियौ आगे आगे तू की करै छै। ये सुनू ने, कथी कहै छै, अहाँ बेगर ने हमरा नहि नीक लगैत रहैया। अहाँ नहि अबैत रहै छी तऽ अच्छा नहि लगैत रहै, हमरा खाना नहि नीक लगैत रहै, आ मगर अहाँ अबैत नहि रहै छियै। अरे उहे हाल हमरो है, जेना अहाँके नहि नीक लगै है तेनाहिते हमरो नहि नीक लगै है। अहाँके बुझाइया हम शादीशुदा हो करके अहाँ से प्यार करै छी, अहाँ कहियो धोखा नहि देबै हमरा। अरे केहन बात कहै छी, प्यार करै छी हम अहाँ से, धोखा कथी के देबै? आँय, चुप। सच्चा प्यार करै छी अहाँ से। पता है केने के काल खुनी बोले छलै कि अहाँ एगो लड़की के लेके घुमाबै ले जाइ छियै। अरे तोरी बहिनी, ई जरूर सार नेंगरा कहनी होतै कन। एहन कोनो बात नहि छै कन। अरे एगो लड़की भेटल छलै रास्ता मे, उ कहलकै कि हमरा लिफ्ट दै लए, तें दुआरे ओकरा पहुंचा देलियै, छोड़ि देलियै। ऐसन बात है। अरे जानू, अहाँ हमर जान छियै, अहाँ हमर दिल के टुकड़ा छियै, अहाँ हमर जिगर छियै, अहाँ के सिवा हम केकरा से प्यार हाँ कर तो सकै छी? हमरा मोहब्बत। धोखा नहीं देबै कोई ना तो मुंह फाड़ देब, पहिले अरे कहि दै कहियो छी। नहि, अहें हमर जान छी, अहें हमर सब कुछ छी। घर में कोई नहीं छै तऽ अंदर जाके आराम करै छी। नहीं हमरा डर लगैया। ए डर के कोन बात है, चलो गाँव। आखिर की बात है जे हमरा चुनाव फोन कर कल के जल्दी आबऽ कर, देखे छी आखिर घर पे की बात है की नहीं है कन। यो एगो की? बात कहो। कहू ने। हमरा घर वाला पर न तनको ध्यान नहीं जाए, पता नहीं हम अहाँ से एते प्यार करै छी कि अहाँ बगैर हमरा मन ही नहीं लगे कतौ। ये भैया, ये सांप इधर घुसल छलै, ये है चौकीदार में। सांप के गोली मार, सांप के गोली मार, बाहर निकाल दो। तोरा तो हम बाद में देखबो, पहले एकरा देखे। चल चल चल, की कर छले घर में? की कर छले घर में? अहाँ कुछो करै छलै। की कर छले घर में? गो अरे घर में सांप छलै तऽ बोलै छलै मारै ला। कौन घोड़िया सांप छले कि गहमन छले कि अजगर छले कि कथी चले गए? हाँ सांप, हाँ कोठा के घर में सांप आ जाएगे, खेल खेलाबै छै हमरा है के मार तोरा ठीक कर देबो हम। बहिनी, जरूर सार नेंगरा के फोन कऽ के कहि देलकै हन सबटा बात। सार नेंगरे के बढ़िया से सीधा करबै, खाली धराइ दियौ तकर बाद हम देखबै छी। तू की रहै छी? चल चल, तू हम दिखाबै छी तोरा हम बात। चल चल, हम दिखाबै छी। गिदा गिदा कोन दुर्मतिया लगली से कोर फुटा चलेली घरे, अब की होते नहीं होते से नहीं जा। तोरा एतऽ ने बीच चौराहा पे मारबो हम, नंगा कऽ के मारबो, चप्पल के माला पहिरेबो। तू चल भैया, तू। गलती भऽ गेलै, चल, छोड़ दे ने। गलती भऽ गेलै रे। छोड़ दे ने, गलती हमरा घर वाली से साइड याद करै छै। लोक सब देखते तऽ की कहते हमर इज्जत? फूक दे तो चार लोहिया, की कहते, फूक दे तो चार लोहिया। आबै दिस लोक सब छै आ चप्पल के माला मरबाबै छियै हम। कतऽ लऽ जाइ छी तू हमरा? वएह देखी। कथी? उ देखी ने, ओने ओने देखी। ओने कथी छै? देखै छी, देखी ने तू पहिले मंगला के देखै छी। मंगला? हाँ। हैं? अबे अबे। के है के है अरे के है तोरी बहिनी, के है? फोफी छोरी ओतऽ से देख रहल है। कथी है? ई सार नेंगरा एतऽ तक लऽ एलै फोफी के। फोफी छोरी की कहत जे हमर लवर मारि खा रहल है। भैया मनसुखा भैया, मनसुखा भैया, मनसुखा भैया, मनसुखा भैया, कोई बात नहीं होई। रे मंगला, कथी ला रंग रूप बदलै छै तू? आय, कथी ला रंग रूप बदलै छै? रंग रूप? हाँ रे। कथी के रंग रूप रे? रे एखन मनसुखा भैया तोरा मारे नै छै। हम सब मजाक कर छले ने भैया, मजाक कर छले। अरे कम हंसी मजाक होइत रहे। बड़ भाई तऽ छोट भाई के कनी एक दू थप्पड़ मारि देलकै तऽ की भऽ गेलै? रे बेला जा रे, एते मार मारे तो शर्म नाम के चीज नहीं हो। हैं? कथी रे? कथी? भैया तू जे कहला ना सीहे बात होते, आइ दिन के बाद एहन कोनो काम नहीं होते। देख रे। हाँ। समझा देलियो हन। हाँ हाँ, तू जे कहला से है। सोच ले। हाँ हाँ हाँ, तू जे कहला से आइ दिन के बाद ओहन काम होते। फोफी की बात के हल है मतलब भर आ बड़ भाई समझा समझा देलियो, देख ले। ई बड़ भाई भेले, हंसी मजाक में जे है ना हमरा मारलक। आँय आ हम तेहन आदमी छी कि बड़ भाई के इज्जत करै छियै। एको बेर हम हाथ उठेलियै भाई पर? नहीं रे, एको बेर हाथ उठेलियै हम? से तऽ नहि एकरे कोई उठेलियै। संस्कार। अरे अहाँके इएह आदत पता हम सीधा छी। हाँ। केहन संस्कार हो से तऽ हम सबटा चरित्र देखे लेलियै तोरा। आँय, आ तू अखन सफाई दऽ रहल छी फोफी के सामने में? आँय तोरी बाँय। समझा देलियो, सोच लिहा। हाँ हाँ, तू जे काल हासी होती। ठीक है, जा जा तू जा। साला केहन है कुत्ता बहन, एते मारि मारलियै तैयो कहे हाँ भैया भैया, गला केना लिपट गेलै रे बा साला। अरे कोन बात के लऽ कऽ समझलखिन भैया? ए ओनाहिते कहै छलै कने। अरे क्लियर क्लियर कहि दी ना, किया मारलको? तू सबटा सफा किया दऽ रहल? एक नंबर के दोगला छै, एकरा आरो कोनो काम जे काज नहि बुझली। ई हमरो कहलकै मंगला के हमरा मारि। तोरा बीच में जब प्यार मोहब्बत देखै छौ ने, ई हमेशा भड़काबे के कोशिश करै छै कुटना दोगला। देख फोफी, चाहे छी कि दुनू हम कोनो आदमी के प्यार में दरार बन जाए आ दुनू गोटा अलग भऽ जाए। फोफी एकरा के बात पर तू कहियो चुप मारबा मुंह फुला देबो सीधे। उल्टा सीधा बात, आरो कोनो काम धंधा नहि हेतै ने, नारद मुनि वाला काज करतै जे के की करे है नहि करे है। हमरो कहलकै से बोलो मारि खाय केकरा ने घर में घुसल छलो। केहन बात में छौ? तोहरा लगे कि हम ओहन आदमी छियै? हम तोरा से प्यार करै छियौ, तोरे से प्यार करै बो, तोरा सिवा केकरो तरफ नजरो उठा के नहि देखबो। एकरा बात में की रहै छै? चल चल। कहाँ? कहाँ, इधर घूमे फिरे ला और कहाँ। ठीक छै। अरे साला कुत्ता बानर कहाँ के नहीं तो। आँय, ई मौगी से पकड़ेलै हन आ ओकर श्याम मारलकै तऽ कहलकै ओनाहिते हमर भाई भैयारी में ओनाहिते मारलक। आँय तोरी बाया, साफ साफ बात नहीं बतबै है फोफी के, जब पकड़ा जाब तऽ फोफी हमरा से प्यार नहीं करत। लेकिन बेटा हमहूँ चलाके छियो सारे, एक दिन नहीं एक दिन तोरा हम स्पॉट पर पकड़ेबो फोफी के सामने में आ तकर बाद पता चलेबो। देख दे, ई दाइ के कथी भऽ गेलै? फोफी, ये फोफी। अहाँ भौजी। अरे की खा लेलियै जे गैस बनि गेलक हँ? भौजी भौजी बहुत उल्टी करे के मन करे हमरा। उल्टी करे के मन करे? और की करे के मन करैया? हाथ में हमरा घड़ी घड़ी माथा चक्कर दैत रहे है। घड़ी घड़ी माथा चक्कर? अब भौजी एकटा बात आरो, खट्टा मीठा पर ज्यादा हमरा ध्यान रहे है। खट्टा मीठा पर? अरे ई लक्षण तो उ लड़की के होई है जेकरा पेट में धिया पुता रहे है। कितिया कितिया ये ये केहन लाज शरम नहीं होया, बेशरम कहीं के। भौजी की भेलै? अरे अहाँ के पेट में धिया पुता या अहाँ माँ बने वाला छी। हे भगवान की कहै अरे छियै? कुलक्षणी, अरे हम जानती रह कि हाँ ई कांड करेला बाहर निकले छी त हम अहाँ के बाहर नहीं जाय देती रह। सबके बाप माय के नाक कान कटवा देलहुँ, नाक कान कटवा देलहुँ अहाँ। हम जान अरे अहाँ से ई उम्मीद नहीं छला का। हम जानबूझ के कुछ नहीं केलियै। जानबूझ के त कोई नहीं करे है, सब अनजाने में करे है। आँय? अरे कोचिंग के बहाना जाय छलियै ना? आँय? अरे ओ छौड़ा है के केकर पाप पेट में पल रहल है? भौजी देखियो वो अपने घर के अपने गांव के है के कन के दूर हट के है के ओकर घर के छै? मंगला नाम है लड़का के। मंगला? हाँ। अरे एक नंबर के लफुआ लुच्चा लफंगा है। अरे अहाँ में ओकरा में जमीन आसमान के फर्क है। कहाँ वो एते बड़का घर के बेटा, अरे अहाँ कहाँ गरीब घर के बेटी छी। देखिए भौजी हम सारा बात माने छियै, हमहूँ सब कुछ बुझै छियै, लेकिन मंगला ना हमरा से सच्चा प्यार करे है। वो कहै छै कि हम तोरे से शादी करबो। अच्छा हाँ ठीक छै, सच्चा प्यार करे छै ना? हाँ। अगर सच्चा प्यार करे छै त ओकरा रास्ता बजाओ, बजाओ लगता। हल्ला छै। कथी के हल्ला छै? की कहै छथिन? हमरा त बस तो लाज लगैया। की भेल छै बाजू हिनकर ने? बेटी से हमरा ई उम्मीद नहीं छलक, ई उम्मीद नहीं छलक हमरा। कहियो ना अब मुंह किया बंद हो गेल? की भेल? कार नहीं निकलैया। बाबू हम एगो लड़का से प्यार करे छी। अरे तोरी के बाप रे बाप, नाक कान तू कटा देलकै। नाक कान की एतने नहीं। बाप रे। अरे ई नाना बने वाला छथिन, नाना बने वाला छथिन। बाप रे बाप। बाबू तू घबरा नहीं भौजी, देखियो हम सब घबराओ नहीं। अरे मंगला बहुत नीक लड़का छै, वो हमरा से शादी करते। अरे बर घर कहते से कि बर घर के बेटा शादी नहीं करे छै किया? हम त कहै छियो चल अहाँ हमरा साथे चलो, अखन त जाके हम मंगला के सारा बात कहै छियै। देखबै तुरंत के तुरंत हमरा मंगला अपने त शादी करे ला राजी हो जाए। आ चलू हमरा साथे। ठीक छै बाबू। अगर अहाँ कहै छियै त हम ओकरा घर पर जेबै और अहाँ के लेल हम जरूर कहबै कि अहाँ शादी कर लिअ हमरा दाइ से, लेकिन हमर सबके नाम नाक कटवा बाबू तू घबरा नहीं, तू घर पर में रह कनी, हम भौजी आबै छी हुनका से मिल कऽ। कहलियन कि हम आबै आबै छी होते। अरे हम बदनामी तोहर नहीं होय देबऽ, सब कुछ ठीक भऽ जेतै, सब कुछ ठीक ठीक छै चल। हे भगवान, ई नहि सोचने छलै से हमर बेटी एना करतै। बेटा। हाँ पापा। तुमको कह रहे थे कि फोर व्हीलर में जो है कौन सा गाड़ी अच्छा रहेगा? पापा थार सही रहेगा मेरे लिए। बुझो, अरे थार गाड़ी में ऊपर छतरी नहीं रहता है, तो उसमें कैसे बैठोगे? हाँ, गाड़ी चलेगा धूप लगेगा तुमको। पापा मैं लौंडा हूँ ना, मैं लड़का हूँ, मैं हीरो हूँ, छतरी नहीं रहेगा तो भी अच्छा रहेगा, उस वैसी पे खार होकर मैं घूमूंगा पूरे। कोई बात नहीं, कोई बात नहीं, जैसा तुम्हारा मर्जी। हाँ चलिए है ना? जल्दी। चलो चलो, एजेंसी से तुमको निकलवा ही देते हैं गाड़ी। हाँ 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 हाँ। चल। बात हो गया। कि कनी रुकथिन न, हिनका से कोनो काज छलन हँ। कौन है रे? अरे हम बम्मा वाली। क्या बात? झूनालाल के पुतोह। क्या बात है? कहलियन कि बातें किछु ऐसन है जे हमरा आबे पड़लन हिनका पास। अरे जल्दी बोलिए ना, अपना बेटा को गाड़ी निकलवाने जाना है एजेंसी हमको। कहलियन कि लेट हो रहा है। हिनकर बेटा जे छै से हमरा ननद से प्यार करे छै और दुनू के शादी करवा देथिन, ताहि दुआरे एलियै हम। प्यार करता है? हाँ। है पगला गई है तुम, पगला गई है तुम क्या है? बुझाता रास्ता बुझाता है, भोटा गई है। है जाओ। अरे बात बहुत चलो आगे रास्ता बढ़ि तुम गेल चले आई छै। है, जाओ इधर से। कहियौ जाओ ना, उधर फुटका। कहियौ ना, बात नहीं बुझे छथिन। अरे जाओ ना उधर पुरका पट्टी जाना तुम, रास्ता अरे इधर हो कहियौ गया है। ना दाइ। रास्ता उ किया बुझाता बंद केने भटक गया छियै? ये सब है? दिमाग नहीं तुम लोग को, दिमाग नहीं है, है? अहीं कहियौ ना सब बात। ये कोठा झाड़ा खा जा करके क्या तुम्हारा दिमाग तो अति हो गया है? होपलेस। कहलियन कि हमर ननद के हिनकर बेटा वाला धिया पुता छै पेट में। फिर फिर खिस्सा बना रहा है, फिर खिस्सा बना रहा है। अरे सही बात कहि रहल हमर छियै। भौजी कुछ गलत नहीं कहै छथिन, सही कहै छथिन। रे यहाँ सबके लोप खेने हैं जे कोठा वाला घर छै त हम जे ओकरा बेटा के फंसा के अपना जाल में अथी कऽ लू एहन कब्जा। कोनो एहन कोनो बात नहीं छै। सही में हम हिनकर बेटा से प्रेम करै छियै, हिनकर बेटा हमरा से प्रेम करै छै। कहियौ ना अखनी, कहियौ ना। कथी अरे कहिए? ओ कहलखिन कि शादी बियाह कथी करथिन कहिए हम हमरा एकरा? ननद से। कथी कहिए? अरे अहाँ की मुंह तकै छियै? अखन अहाँ के की भऽ गेल या सब अरे सुनि अलग लेलियै? बगल काहे ला बोल रहे हैं आप, जाइए ना। अरे कहाँ जाइए, जाइए? ए, सही में हिनकर बेटा के धिया पुता के माँ बने वाली छी हम। अरे क्या बोली जा रही हो तब से? अरे हम सही कह रहल छी, देखो हम अहाँ के बच्चा के माँ बने वाली छी, ताहि दुआरे अब देर नहीं करू। अरे प्यार मोहब्बत बहुत दिन से बस ई खेला चल रहल छै, अब शादी कर लिअ, शादी कर ले ताकि हमर पेट नहीं पल रहल बच्चा के बाप के नाम मिले। प्यार मोहब्बत? कौन प्यार मोहब्बत? अरे केहन प्यार मोहब्बत? अरे जे अहाँ हमरा से करै छी से प्यार। हम केकरो से प्यार मोहब्बत नहीं करै छियै, बुझलियै ना? दिमाग की बाजि रहल छियै? एकदम सही बाजि रहल छी। आ कोन गारंटी है कि हमर बच्चा अहाँ के पेट में पड़ रहल है? हाँ? हे भगवान, अहाँ के शर्म नहीं बैकन कोई बात बजत? अरे- अरे हम अहाँ से प्यार करै छी त अहाँ के बच्चा केकर बच्चा रहता है? अरे कोई प्यार मोहब्बत हमने केकरो से करै छियै। एहन एहन प्यार मोहब्बत कते लड़की के साथ हम केलियै आ छोड़ देलियै। प्यार के मोहब्बत साथ के लिए? हाँ। यानी कि जे भी वादा हमरा साथ के लिए सबटा झूठ छलै। सबटा झूठ छलै। जते प्यार के बात हमरा साथ के लिए सब अरे झूठ क्या छलै। बात कर रहा है तू बिना मतलब के? टाइम पास क्या कर रहा है? अरे चलो ना, पापा। और टाइम दिए हुए हैं एजेंसी में, गाड़ी निकलवाना है ना। अरे गाड़ी के अहाँ के पड़ल या? अरे अहाँ के एको रत्ती लाज शरम होय के चाही। अरे जिंदगी मौत में हमर ननद लड़ रहल है और अहाँ के गाड़ी खरीदे के या अहाँ के बेटा के हन या निर्लज। अरे प्यार करे के नहीं चले त किया कल के प्यार? कल कोनो लड़की के धोखा देलकै, किया कोनो लड़की के जिंदगी बर्बाद देखिए, केलकै? अथी से बात लीजिए, दिमाग अस्थिर से अहाँ रहू। बात कीजिए। अरे ऐसा ऐसा केस तो हमारे बेटा के लिए नॉर्मल है, इससे पहले कितना केस आया है, कितना केस गया है ना। अच्छा, आई के मतलब अहाँ की लड़की के रखे समझ छियै? पाँच जखन कट्ठा वाला जमीन ले यूज के कर ले, उसको जखन सब कर वाला दिए। ले छोड़ पापा। देलियै। हाँ हमको लगता है ये सब पैसा के भूखल है, पैसा दे दीजिए अपने आप चल चल जाएगा यहाँ से। अरे नहीं चाहिए हाँ। अहाँ के पैसा, नहीं चाहिए हमरा पैसा। अरे पैसा पर त थूक देब अहाँ के पैसा पर। हम तो सच्चा दिल से प्यार करने चलिए, हम सोचले कि अहाँ हमरा से प्रेम करे छी, लेकिन नहीं, प्यार गलत फहमी में मोहब्बत चले। औकात देख के कैल जाइ छै। हैं कियो का छौ तोहर? हमरा घर के सामने हमरा सामने टिक बिल्कुल सकै छी गलत। तू? अरे प्यार मोहब्बत हमें जात पात नहीं देखल जाइ छै, ऊंच नीच ऊंच नीच नहीं देखल जाइ छै, बस प्यार जकरा से होय करे छै ओकरा से भऽ जाइ छै और पहली नजर में होय छै, जे कि हमरा अहाँ से भेल, ये लेकिन सब गलत फिल्मी छै। कहानी है, फिल्मी कहानी उधर रखो बउआ, ये सब जब बात कोनो फायदा नहीं है। पापा है ना? चलो ना यार। इसको 10,000 रुपया देना है, ये जब अपना सफाया करवा लेगा। अरे 10,000 रुपया अपना लऽ के चले जाओ। चलिए पापा। दस चलो ले हजार थोड़ा। रुपया दऽ दे। सही कहैत रहे छलै ओ हमरा, सही कहैत रहे छलै कि फोफी तोरा साथे प्यार नहीं खिलवाड़ करे, लेकिन हम कहियो ओकरा बात पर विश्वास नहीं केलिए, लेकिन उ सब दिन हमरा समझाबैत रहि गेलै, सही राह देखाबैत रहि गेलै, ओकरा बात पर हम विश्वास नहीं केलिए। अब जाकर हमरा पछतावा होया। कि उ जे भी कहै छलै सब बात सही छल, सब बात सही छलै। पहिला बेर हम मोहब्बत केलहुँ, प्यार की होइ छै समझ नहीं पेलहुँ। अरे पहिला बेर हम मोहब्बत केलहुँ, प्यार की होइ छै समझ नहीं पेलहुँ। प्यार के नहीं समझल परिभाषा, रोज करै छी नासा नासा, रोज करै छी नासा नासा, रोज करै छी नासा नासा, रोज करै छी नासा। चुनालाल, चुनालाल तू अतऽ छियै? के फोफी तू? हाँ चुनालाल हम। तू एतऽ तक किया एलै? अरे तोरा तऽ हम कहाँ कहाँ ने खोजलियो, तू कहीं मिलबे नहीं करे छले। हम नहीं मिलियो। और ई की तू अपन हाल बना लेली, एते नशा किया कर रहल छियै? अरे अरे ई हमर हाल की बतैयो तोरा फोफी। खैर ई सब छोड़, कहलियो तू आइ आशी के साथे घूमे ला नहीं गेला, अपन लवर के साथे आइ तू मौज मस्ती नहीं कर रहल छै, की बात? की बतैयो चुनालाल, की बतैयो, जते भी बात तू हमरा पहले समझाबै छली ना, वो सब बात अब हमरा समझ में आयल। जहिया समझाबै छली तहिया हमरा खराब लगै छल कि चुनालाल हमरा देख के जलैया, हमर बुरा चाहैया, लेकिन नहीं, तू सब दिन हमरा बारे में नीक सोचैत रहि गेली, हमरा समझाबैत रहि गेली ताकि हम गलत रास्ता पर नहीं जाओ। और तोहर बात नहीं मान के देखिए हम कौन मोर पाइप के खड़ा हो गेली, न घर के रहली न घाट के। पता छे चुनालाल, हम ना मंगला के बच्चा के माँ बने वाले छी, और ये बात ओकरा कह गेलिए तो वो हमरा ठोकरा देला। अरे कहला एहन एहन तो हमरा पीछे 20 गो लड़की छे, एकर मतलब कि सबसे शादी हम करिए। वो हमरा से प्यार नहीं खिलवाड़ केलकै, खिलवाड़ केलकै। ई तो भेनाइए चले है नहीं कल तो ई भेनाइए चलो फोफी, हमर बात तो तोरा झूठ लागे चलो। अब जाके तोरा ठोकर भेटलो तकर बाद जाके दिमाग खुलो। की कहै चुनल, पहले हम समझाबै चलियो फोफी, वो लड़का ठीक नहीं छे, गलत लड़का छे, गलत लड़का के साथे तू नहीं रहल कर, तैयो तू हमर बात काट के आ उएह छोड़ा साथे रहै छला। आब भेलो ना, अब जे बात के डर चलो उएह बात भेलो। फोफी एगो बात तोरा बतैयो। की बात? तोरा हम शुरुए से किछु कहै ला चाहै छलहुँ अपन दिल के बात। अरे की कहै ला चाहै? लेकिन तू हमर बात नहीं सुनै ला चाहला। की तू कहै ला चाहै छली, कह ना। फोफी आब कह के की मिलतै? आब आब तऽ जे छलै से छूटि गेलै, आब आब कथी आब नहीं चुनालाल, कोन बात छलै कह ना तू हमरा। नहीं फोफी, आब कह के कोनो फायदो नहीं छै, कियाकि जे हालात में अखन हम छियै ओहि हालात में बुझी शायदे कोई आदमी हेतै। नहीं चुनालाल, हमरा तो ई समझ में न आबै कि हम बच्चा के साथ की करबै, की करबै, हम कोना करबै। अगर ई बच्चा के रहै छी जन्म दै छी तो गांव घर के लोग हमरा ताना बना मारत, अगर एकरा साथ कुछ करे छी तो हमरा से बड़का पापी कोई नहीं होते दुनिया में। हम तो दुविधा में आके फंसल छी, हम की करू नहीं करू कुछ नहीं समझ में आब। तू ही बता हम की करू। एक बात तोरा पता है तो या नहीं है तो? अरे की बात? अरे सच्चा प्यार करे वाला कभी मिले नहीं छे, आ जे मिले छे उ प्यार करे नहीं छे। हम तो मन करे खाली बस एक बात जे कहीं जाकर दूर मर जाए, दुनिया छोड़कर चल रहा। फूफी तोरा हम शुरुए से बहुत प्यार करे छलियो, लेकिन तू हमर बात काट के ओहि मंगला साथे तू प्यार करे लगला, आ ओहि के परिणाम देखी आइ केहन मोड़ पर आबि के तोरा छोड़ि देलको। नहि घर के रहला नहि घाट के रहला, आब तू तऽ कहूँ के नहि रहला। और अहूँ सबके सब्सक्राइबर बाबू कहै छी, अहाँ सब तऽ देखबे केलियै एहि वीडियोमे की केना भेलै नहि भेलै। हम ओकरा से प्यार करै छलियै, लेकिन खुलि के हम बता नहि पाबै छलियै। आ ओ लड़की तेहन छलै, दोसर से प्यार करै छलै। आ ओ देखियौ केहन परिणाम मिललै, कतहु के नहि रहलै ओ लड़की। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, जेहन गलती ओ लड़की केलक, आओर हमहूँ छी ओहिमे अपराधी, हम केलहुँ ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब, नहि तऽ देख लियौ जे हाल हमरा भेलै। दारूके सहारा लऽ कऽ जी रहल छियै, आ ओ लड़की कतहुके नहि रहलै, ओहने हाल अहूँ सबके रहै।